नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि राम मंदिर आ राजदेवी मंदिरक महंत रामगिरी बाबा। बाबा, मॉडल खबर में अपने के बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। बाबा, एखन तऽ बड्ड व्यस्त हेबै। पहिले आन समयमे तऽ राम मंदिर रहबे करै छै, लेकिन एहिबेर तऽ राजदेवी मंदिर सेहो दशमीमे बहुत बेसी अपनेके काज बढ़ि जाइए। कते व्यस्त छियै? बहुत व्यस्त, ओकर अनगिनती छै। हमरा सबके तऽ रामो जीके सेवा करैके, महारानियो जीके सेवा करैके, फेर राम जीके भोग राग लगाउ, फेर महारानी जीके भोग राग लगाउ, दुनू तरफ लेप लाइट, कोइ भगत जगत आयल तऽ दौड़के जाउ, स्वागत करू। हँ, जे जेहन भगत अबै छै, मंत्री अबै छै या जे ऊँचे रहल, नीचे रहल, सबके हमरा सबके एक समानके रूपमे सबके आशीर्वाद, सबके कल्याण आ विश्व कल्याणके लेले हमसब एहिमे अपन शरीरके प्रवाह कऽ देले छियै। बाबा, एखन राजदेवी मैयाके मन्दिरमे अपनेके की भूमिका रहै छै एखन? हमर सबके पूजा पाठके भूमिका रहल। भगवतीके नित्य जे विधिपूर्वक पूजा होइ छै, ओ पूजाके सम्पन्न कयलहुँ। तब फेर भगवानके जे पूजा पाठके सम्पन्न कयलहुँ। दुनूके 10 आधा एक घंटाके फर्कमे दुनू पूजा पाठ हमही माध्यमसँ सम्पन्न होइ छै। अच्छा, राजदेवीमे की सब होइ छै? कलशस्थापनमे देखलहुँ अपने कलशस्थापन दिन घंटो बैसल रहियै, आ आरो दिन पूजामे बैसऽ पड़ै छै कि केना छै? नहि, ओहिमे घंटो किएक तऽ ओहिसँ अनेक देवी देवताके आह्वान करऽ पड़ै छै। सबसे पहिले राम मन्दिरमे 1.5 1.75 घंटा टाइम लगै छै, तकर बादमे आधा घंटा अपनेके आरती पूजामे टाइम लगै छै, आ महारानी जीमे अहाँके आधा घंटा नित्य विशेष पूजा आओर आधा घंटा अहाँके ई नित्य पूजा। अच्छा बाबा, राम खासकर राजदेवी मन्दिरमे आनो दिन तऽ लोक दर्शन करऽ जेबे करै छै, लेकिन दशमीएमे किया विशेष भऽ जाइ छै? दशमीमे विशेष सब भक्त सनके आओर माता आगमन होइ छै। माताके खुशहालीमे अपन पुत्र पुत्री सब माताके खुश करऽके लेल अपन अपन दुःख, अपन अपन सुख माताके सुनबै छथि। दुखी छथि ओकरो कल्याण करै छै, सुखी छथि उनको कल्याण करै छै। जी, ताहि दुआरे सेहो जे छै से लोकसब ओहिमे लागि जाइ छै। अच्छा बाबा, खास कऽ सब दिन भीड़ रहबे करै छै, सप्तमीके अष्टमीके तऽ अद्भुत भीड़ रहै छै। पंचमीए से अपनेके पंचमीए तिथि से भीड़के शुरुआत बढ़ि जाइ छै। पंचमी दिन की होइ छै से? पंचमी दिन बलि प्रदान होइ छै, गाँवो गाँवमे बलि प्रदान होइ छै। ओहि दिना हमसब कुष्माण्डके बलि प्रदान माताजीके करै छी, आ विशेष रूपसँ ओहि दिनसँ अहाँके बलि प्रथा गाँव घर अनेक जगह, हँ, कतहु पञ्चमिएके बलि प्रदान भेल, कतहु षष्ठिएके भेल, कतहु सप्तमीएके भेल, कतहु अष्टमीएके, कतहु नवमीके। नवमीके बाद सब बलि रुकि जाइ छै, आ जे परम्परासँ जहाँ जहाँ अपन अपन स्थानमे चलि आ रहल छै, ओहि जे अपना विधिपूर्वक पूजा नित्यके होइ छै। सब साल खास कऽ छागरके बढ़तै घटतै बलि प्रदान दिन ताहि बातके चर्चा होबऽ लगै छै। अपने भक्तके हैसियतसँ अपने प्रमुख सेवक छियै, एहिबेर की स्थिति रहतै? एहू बेर माताजीके कृपासँ ठीके रहतै। माताजी सबके कल्याण करै छथि, आ भक्त सब अपन कामना कऽ दै छथि, हुनकर कल्याण भऽ जाइ छै, हुनकर कामना परिपूर्ण भऽ जाइ छै। माताजीके चढ़ौना चढ़बै छथि। विशेष रूपमे अहाँके रखू ने 15,000 16,000 तऽ ओ चढ़बे करै छै, ओहिमे अपनेके चढ़ौना रहल छै कामना 1000, आ विशेष रूपमे प्रसादके रूपमे ग्रहण करऽके लेल विशेष भव्यता रूपमे चढ़ौना चढ़ै छै। अच्छा बाबा, एहिठाम चढ़ौना चढ़ै छै, आओर लोकके कामना पूरा भेलाके बाद चढ़ौना चढ़ै छै कि ओहुना खुशी खुशी सेहो लोक चढ़बै छै? कामनोके होइ छै आ खुशियोके होइ छै। अच्छा, हे, खुशी छै। चल 10 गोटा छी, अपनामे मिलल छी, चल माताजीके चढ़ौनो चढ़ि गेलै, माताजीके प्रसाद ग्रहणो भऽ गेलै। अच्छा, जनकपुरके लोक मात्र चढ़ाबऽ अबै छै कि दूर दूरके सेहो अबै छै? अपनेके तऽ किछु जानकारी हेतै। दूरो दूरके अबै छै आ जनकोपुरके रहै छै। ए अच्छा, फेर एहिठाम जे चढ़ेलाके बाद जनकपुरेमे ओकर प्रसादी खायके परम्परा छै कि अपन अपन घरो लोक लऽ जाइ छै? घरो लऽ जाइ छै। अच्छा, घरो लोक लऽ जाइ छै। तऽ बाबा, खास कऽ एहिबेर एकटा आओर कनि बेसी विवाद भऽ गेलैए, मूड़ामे 300 रुपैआ लेबऽ लगलैए, अपने सबके सेहो जानकारी भेले हैत। कनि बेसी कऽ देलकै कि समय अनुसार ठीक छै? हमरा सबके जे कार्यकर्ता सबके किछु एहिपर डोनेशन ओकरा सबके किछु कम आबऽके कारणसँ ई चढ़ौनामे कनि वृद्धि कयल गेलैए। किएक तऽ ओकरा सबके सर सजावट अनेक किसिमके रहै छै, ओकरा सबके खर्चा, ओ खर्चा उपलब्ध नहि होबऽ सकै छै, तऽ ओ चढ़ौनासँ कनि वृद्धियो भऽ गेल। आ ओ जे मेहनत करै छै, सान चढ़ाबऽ अगरह बगरह ओहि सबमे खटै छै, ओकरो सबके किछु वृद्धि भऽ गेल। वएह विशेष रूपसँ कामना कऽ के सी डी ओ, जिला अधिकारी जी, एहिके अन्य उच्च अधिकारी सबसँ मतलब सम्मेलन कऽ के, एक गठन कऽ के एकरा वृद्धि कयल गेल छै। अहाँ एहि बातके लऽ कऽ असन्तुष्ट नहि छियै? से हमरा सबके तऽ सन्तुष्टो छी आ असन्तोषो छी। हमरा सबके तऽ की छै, ओहिमे किछु छै नहि। आ ओ दुनू क्लब मिलके किछु पूजाके सहयोगमे हमरा सबके सहयोग करै छै। हमरा सबके ओहिसँ कोनो ओते इंटे नहि रहै छै, लेकिन आब वृद्धि भेलै तब ओहिमे हमसब काटहो नहि सकै छियै, किएक तऽ ओसब खटै छै, हमसब देखै छियै। आब देखै छियै तऽ केना ओकरा सबके कहू कि नहि, आओर जे ठीके अइ, अच्छा रहऽ, ओहो सब खुश रहऽ। आ मतलब बेसी चापो हुनका सबके तऽ बेसी रहलैए 350 रुपैआके ओकरामे, लेकिन 250 रुपैआ किछु पहल कयल गेलैए, फेर किछु 300 रुपैआमे सहमति बनि गेलै। अच्छा बाबा, खास कऽ एहिबेरके बल्ब रङ्गी चङ्गी बड़ा चमकि रहल छै, राधे मन्दिर, राम मन्दिर, एहि एरिये चमकि रहल छै। अपने एक बेर चमकी चमकऽवला सौन्दर्यता देखलियै कि नहि? हम तऽ देखलियै, के हमरे घरमे हो रहल छै तऽ हम किया बाहर, बाहरसँ तऽ अलग छै, बाहर घुमि कऽ देखलियै कि नहि? बाहर आब हम निकलबै अपनेके षष्ठी दिनसँ, षष्ठी सप्तमीके निकलबै, फेर दशमीके दिन निकलबै। हम तऽ एहि 4 गेटके भीतरेमे रहै छियै, अपने मन्दिरके प्रासितमे एनी ओनी घुमली। आ एहने भेल तऽ आब बेल निमन्त्रणमे हमही ओहिमे के कार्यकर्ता छी, हमरे जाय पड़तै, बेलतोरियोमे हमरे जाय पड़तै, तऽ ओ देखिए लेबै। अच्छा, महाअष्टमीके विषयमे कहै छै, पहिले कहै छलैए जे राज दरबारमे छागर चढ़ै छलैए, ओ तऽ शुरू भऽ गेल, ताहिके बाद शुरू होइ छै। एखनके की छै मान्यता ओकरा? उएह छै परम्परासँ जेना भऽ आयल रहल छै, परम्परासँ से अनुकूल चलै छै। अच्छा, जेना एहिठामके जे राम मन्दिरमे पूजा भऽ गेलाके बाद ओतऽ जे छै से पूजा कयल जाइ छै, ककरो सूचनाके जरूरत, ककरो आदेशके जरूरत नहि पड़ै छै? नहि, पहिले रहलै गृह मंत्रालयसँ अबैत रहलियै एकर सूचना कि एना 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 विधि करू। वएह विधि परम्परासँ हमर सबके चलि आ रहल अइ। हमरा सबके कोइ टूट फूट नहि छै। तिथिके घट बरसँ कनि पूजा अगाड़ी पछाड़ी भऽ गेलै, किएक तऽ नहि तऽ किएक तऽ सप्तमी अपनेके बृहस्पतिवार, अष्टमी बृहस्पतिके छै, ओहि दिना अहाँके पूरा आदि राज्य भरमे बृहस्पतिए वारके फूल पाती मनाबैके निर्णय कयल गेल छै। नेपाल सरकार, कोन मंत्रालय, गृह मंत्रालय सबसे, तऽ ओहि दिना सप्तमी मनाबैके, तऽ सप्तमी अपनेके 7 बजे तक लए के अनुकूलमे छै। आ तकर बाद अष्टमी तिथि लागि जाइ छै। जी जी। तऽ अष्टमीए तिथिके अनुकूल शुक्रवारके फेर हमसब बलि प्रदान करबै, तऽ ओहिमे अपनेके बहुत समस्या हमरा सबके उत्पन्न भऽ जाइ छै। फेर मिथिला पंचांग सेहो सएह कहि रहल छै। सबमे निशा पूजा अपनेके बृहस्पतिवारके ही काम लिखल छै, मान्यता देल छै। तऽ ताहि हिसाबसँ एहिबेर मने बृहस्पतिके महाअष्टमीके बलि प्रदान हेतै। आ अहाँके बेलतोरियो। बेलतोरियो दुनू एके दिन? दुनू एके दिन, सवेरे 7 बजेके 8 बजेके उपरान्तमे बेल तोरी होतै। बुधवारके जे हमसब पहिले संझा तारमे, संझा बेरमे जाइत रहलियै 4 बजे बेल न्योती दिएला, से ओ बेल न्योती अहाँके बुधवारके सवेरे 8-9 के बीचमे हमरा सबके बेलनौती करऽके हइ बुधवारके। आ तकर बादमे बृहस्पतिके सवेरे 7-8 के बीचमे एहि से बाजा गाजाके साथ, प्रशासनके साथ, युवा सबके, एहि भक्त जन सबके साथमे लऽ के बेल तोरी कऽ के चामुण्डा माँके ला के मन्दिरमे भितरायल जाइ छै। तकर बाद अपनेके नित्य जे परम्पराके बलि प्रदानके कार्यक्रम सम्पन्न होइ छै। आ खास कऽ एकर आकर्षण एखनेसँ छै, गाम गाममे छागर सब कटा रहल छै, एहिठाम होइ छै। आ ओहि दिनके अवस्था केहन रहै छै? अहाँ पूजाके बाद चलि अबै छी कि बलि प्रदान देखैत रहै छी? बलि प्रदान हम अपना शुरू करवा दै छी, पूजा पाठ कऽ के बहरामे छागर शुरू भऽ जाइ छै, तकर बाद हम अपना चलि अबै छी, स्नान ध्यान कऽ के अपना रूममे रहै छी। फेर सम्पन्न भऽ जाइ छै, बलिके पूरा सम्पन्न खतम भऽ गेल तऽ फेर जाकऽ हम विसर्जन कऽ के ओकरा सम्पन्न कऽ दै छी। अच्छा, ओहि दिन तऽ नवमीके जखन बलि प्रदान सम्पन्न तखन तऽ फेर ओहिठाम यज्ञ शुरू होइ छै, चूँकि आब ताहिके बाद आब 1 वर्षके बादे पूजा शुरू हेतै, चाहे बलि प्रदान हेतै। नहि, हथियार रखा जलाके बादमे केकरो छागर अयला पर, खस्सी अयला पर ओ फेर नहि होइ छै। तऽ ओकरा की करै छै जखन छागर भऽ गेल तऽ जकरा कोनो धोखासँ ओहि दिन छूटि गेलै, तऽ केकरो सुता गेलै, तऽ ओकरा की करै छै? तऽ ओ अगला साल जोड़ा लगा कऽ दियौ, नहि तऽ ओकरा बेच कऽ किछु ओहिमे रकम थोपि कऽ दोसर ला कऽ माताके अपन कामना है ओ चढ़ाबो, आ नहि कामना है एगो खायके प्रसादके ग्रहणमे है तऽ अन्य जे आरो देवी सब छै, बौद्धि माता मंदिर छै, अमरखाना माता छै, फुलेश्वरी देवी छै, एहि जे 7 गो देवीके स्थान छै, ओहिमे जाकऽ अपन चढ़ा लै छै। नवमियोके दिन ओहि जे बलि होइ छै। बाबा, एहिठाम खास कऽ राजदेवी विषयमे 2टा मत आबि रहल छै। जनक जीके कुलदेवी, दोसर कहै छै जे देवी छथिन जे प्रत्येक शहरमे गाँवमे एकटा देवी सेहो रहै छथिन आ एकटा ब्रह्म सेहो रहै छथिन, तऽ अपने एकरा कोन रूपसँ मानै छी? ई तऽ कुले देवताके रूपमे मानऽ पड़तै, किएक तऽ जे राजा जनकके दरबार भेलै एहि जैसे त्रेता युगमे सीताजीके विदा केलखिन जनकजी, तऽ रामजी अपन रूप जनकजीके दऽ के गेलाके कारण से अहाँके ओ माताजीके जे नवरात्रा घटस्थापनाके दिन से आ राम मन्दिरके घटस्थापनाके दिन से पूर्वके गेट बंद भऽ जाइ छै। किएक बंद भऽ जाइ छै? ई नवरात्रा रामजीके शुरुआत कयले छथिन त्रेता युगमे, तो त्रेता युग से नवरात्राके पस्ता शुरुआत छै। ई शुरुआत जे बेटी दमादके रूपमे रामजी छथिन ताहि लेके ई अनुष्ठान रामेजी करै छथिन कहिके इनडायरेक्ट उत्तरके गेट 9 दिन तक लग खुलल रहै छै। अच्छा, ओ मूल गेट नहि खुलि कऽ उत्तर उत्तरके। दर्शक बिन, हमसब उत्तरे गेटमे एखन छी आ उत्तरे गेटमे जे छै से एखन अहाँके पूजा आजा होइ छै। मूल गेट बंद रहै छै बाबा? मूल गेट घटस्थापनाके दिन से दशमीके दिन फेर विसर्जन करबै, देवी देवताके जतेके बोलैले छी हुनका सबके विसर्जन कऽ देबै, जयन्ती कटा जेतै, तकर बाद अपनेके राम मन्दिरके पूर्व गेट विजयदशमीके दिन खुलि जाइ छै। आ मातोके अपनेके घटस्थापनाके दिन अगाड़ीके जे जे खिड़की छै ओहि खिड़की जने भक्तजन सब दर्शन करै छै ओकरा मतलब निषेध भऽ जाइ छै आ माताजीके गुप्तमे रहै छथिन, मातोजी गुप्त आ रामोजी गुप्त, हुनकर दर्शन माताजीके, माताजीके दर्शन रामजीके इनडायरेक्ट भेलाके कारण से ई एगो परम्परा से एगो विधि चलि आबि रहलै। लोक सब महिला सब एगो एकरा मतलब जिज्ञा अनखुशीके रूपमे मानै छै कि हम महिला सब नहि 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 जा सकै छी। ई एगो हमर मिथिलाके परम्परा छै आ एहिमे सबके कल्याणके लेल ई व्यवस्था ऐसे नहि पूर्व काल से बनि आ रहल छै। अच्छा बाबा, एहिठाम महिला सबके नहि प्रवेश कराओल जाइ छै, आ तेकर कारण की छै? उएह कारण छै महिला सबके अनेक प्रकारके अनिष्ट रहै छै, अनेक दुष्व्यवहारो रहै छै, सबके तऽ नहि रहै छै, कोइ ओहिमे 10 गोटा दुष्व्यवहारके रहै छै, डाइनके रूपमे सिद्ध करऽके माताजीके, हँ, केकरो बाले बच्चाके बलि कैली, केकरो अनिष्ट कैली, ओ भावना रहै छै। एक हुनका सबके महीनावारी रहै छै, ओ महीनावारीके तऽ लिखल नहि छै कि अभी आइ होतै काल्हि होतै, पर ओ तऽ कखनतियो गिर सकै छै। ओ ब्लड गिरऽके डर से कि ओ पहिलेके लोक सब मानैत रहलै महिला सबके एक बूंद ब्लड धरती पर गिरल तऽ अनिष्ट भऽ गेल, ओकरा बहुत असभ्यता रूपमे हमर हिन्दू तत्वमे हमर परम्परा से मानि आ रहल छी। ओ कखनी ओहि जे गिर पड़तै तऽ ओ भूमि तऽ अनिष्ट भऽ जेतै, ओहि जे पूजा खंडित भऽ जेतै। ओ शुद्धिके कारणके लेल महिलाके निषेध करायल। आ ई डाइन वाला बात कहलियै, डाइन तऽ पुरुषोमे होइ छै ने? होइ छै, लेकिन ओते प्रभाव नहि होइ छै। अच्छा, पुरुषके ओते प्रभाव नहि होइ छै, महिलाके जते दृष्टि होइ छै तते पुरुषके दृष्टि नहि होइ छै। अच्छा बाबा, एकटा आओर बात आबि रहल छै जे जखन सप्तमीके महिला सबके पूजा करऽवलाके बड्ड भीड़ रहै छै राजदेवी मन्दिरक पश्चिम कात, ओहिठाम जे छै से मन्दिरके वीडियो देखायल जाय, देखायल नहि जा सकै छै? देखाबऽवला तऽ मोबाइलोमे खींचके लऽ जाकऽ अपन परिवार सबके देखबै छै, ओहिसँ कोनो इंट्रेस्ट नहि है, लेकिन नहि देखऽके चाही लोकके। की भेलै, माता तऽ मनेमे छै। जी जी। एगो मन मन्दिर की है, मनके मन्दिर है। हम अहाँ मन्दिरके मानबै तऽ मन्दिर है, मस्जिद करबै मस्जिद है। ए आइ हम मन्दिरमे नहि जेबै तऽ नहि जेबै, ए आइ मन्दिरमे हम जेबे करबै, सब काम छोड़िके अहाँके मन्दिरमे जाय पड़तै। भगवानके दृष्टि नहि, आत्मा ही परमात्मा। जी जी। मन्दिर तऽ एगो अस्थायी है, एगो मतलब परम्पराके ओ एगो की कहै छै गृह स्थान भेलै, ओ एगो आस्था केन्द्र भेलै कि हम ओहि जे जाकऽ अपन जिज्ञासा माताजी लए देवी देवता लए मने मन विकल्प करी कि हे भगवान, हमर अनेक प्रकारके विघ्न बाधा है, ओ मुक्त करू। समय अयला पर उनको भावना जैसी, जिसकी जैसी भावना, ओकरा ओहन फल भेटै छै। बाबा, अंतमे किछु कहऽ चाहबै दर्शक सबके जे पूजामे केना के सहभागी होइते हिसाबसँ? पूजामे तऽ आउ, मनसँ पूजा करियौ। जेहन मन लगबै भगवान प्रति, ओहन मनके खुशियाली मनमे आउ। आ ई छलथि हेँ राम मन्दिर आ राजदेवी मन्दिरक महन्त रामगिरी बाबा, आ हमरा सब संगे राजदेवी पूजा आ राजदेवी पूजाके महत्व सम्बन्धमे बातचीत कऽ रहल, आ हुनका बहुत बहुत धन्यवाद बाबा। सबके धन्यवाद। विश्वमे कल्याण रहो, नगरमे कल्याण रहो, गाँवमे कल्याण रहो, सब खुशी रहो, आनन्द रहो, कोनो चीजके अनिष्ट नहि हो। हमरा एहि नेपालमे सब जय जय रहो, आनन्द रहो, खुशी रहो। आ मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।